चैनल के सब्सक्राइब कए दियो। प्रत्येक वीडियो के कमती में लाइक कए देबो। हाँ, कमेंट करब की। कथी लग ओकरा पर लगल रहै छै? कहियो कथी लगल रहै? नहीं बाबू, सामने घटत, कहियो सामने घटत। वह रह। ई चलि जेतै तऽ हिम ठीक से। हम कतऽ जेबै? तोरा बाप के कुछ घाट ना छियो, मारते मारते अखन नहीं। देखै छियै एके बाबू, हुराठ मार। काल्हि लेले से कते फिन फिन करै छै। काज नहि गेलै। 15 बरस से हिट नाची तऽ 10 दिन के लेल ओतऽ गेल रहै। कल का अथी आ फेर से शेर बनी। एक रति तू ही सही ला ना। नहि तऽ बाबू, छोड़ि दियौ ने सब। हट, तुम मुंह बंद कर। थप्पड़ आ नहीं देलियो अखन तऽ फेर चिड़िया है। जाओ बाबू, अहाँके नहि जरूरी, हम अपने सब। कान पकड़ के उठेबै के तोरा सब धिया पुता छै ने। ई अहाँके कहियो जाउ अपना गाम। एहिठी से जाउ ने, अहाँके तऽ जमीन जथा है ना। हमरा कथी जमता? अनाथ छियै सफा है, हमरा तऽ कुछो नहि छै। अच्छा से कतऽ कतऽ जाउ? कहल कहलियौ ने, कहलियौ। बाबू जे मेजबान गेलो, हम मेजबान गेलो, जाइ छी आदमी, जाइ छी हमरो। छोड़ि दियौ ने, समझे ने, सुनू, कहै छी। की कहै छियै अहाँ? ओहो एकेटा ओकर भाय छै, बुझलियै ने? जहिना अहाँ बेटी ले रहै छियै, अहाँके तऽ सम्पत्तियो रहितो पर अहाँ एतऽ रहै छियै, लेकिन ओहि बेचारा ओकरा हमरे सम्पत्ति पर भेज दियौ। ओहिठिना लोक खुटा गाड़ि लै छै बड़ी दूर तक। हम अही एहिठाम रहब। अहाँके सम्पत्ति बुझ, लेकिन अहाँ एहिठिना नहि जेबै। केना कऽ छोड़ि कऽ जा हेतै अहाँ? आ ओ केना कऽ छोड़ि कऽ जेतै? काल्हि कहुना भए जा, अहाँके के देखै वला यऽ? हे, हमरा भए जेतै? भए सकै छै। मतलब अहाँ से हम बेसी अखनी बूढ़ छी। लोग बुझै छै ई सब जनगर छै, रेड नहि रहै छियै हम। अहाँ पछुआल रहै छियै। अच्छा, अहाँके ओ बचल गेलै। नहि। ओ अहाँके मेजबान यदि एकटा बातो कहत ने, हँ। अहीं से एलै। हेतै। अखनी गेलै, ओकरा कानैत गेलै, ओहिठिना सुतले हेतै कि की? हम ही उनटे चढ़ लेबै, देखियौ ने। ई बुझैत रहै छै अपना की खाली सब काम मेजबान करै छै। ई जनरेटर भाईजी जकाँ आवाज लगै छै। ई सब काम मेजबान करै छै। मेजबान यौ, यौ मेजबान। हँ, हैया छियै एतऽ, यौ ने एतै। मेजबान यौ। हँ, हैया छियै। कोई घर में छै? कथी भेल? हमरा आब हमरा हाथ से ज्यादा भए गेल। कथी भेल? हम नहीं रहब, हमरा पठा दिए, बोलिए ना। अरे तोरी, कथी लए नहि रहब? ए, हम लोग को होटलों में प्लेट देबै तऽ खाना खेबै भरि दिन अपन आराम। ए, यहाँ के एहिठिना से निकाले वाला छै के, से कहू ने। देखियौ तऽ, देखियौ तऽ कोजार, देखियौ तऽ समय कोजार से बुढ़वा। के? बुढ़वा। हमर ससुर? आइ ससुर, ससुर ये। यहाँ के मारल? हाँ, आराम आराम के ध्यान चौके में सुतले में गेलै तऽ कोजार कोजार मारऽ लगलै। यहाँ नीचे में रहू, ससुर के अखनी है। हमरा पठा दिअ, हम नहि रहबै एहिठाम। यहाँ के नहि पठेबै, ओकरा पठेबै। यहाँ के की करबै पठा के? यहाँ रहू ने, जाउ तऽ। मर जेबै, मर जेबै, मने मर जेबै अपन। छै कतऽ? ओतै छै। गरीब वाला घर? हाँ, शांति भी नहीं घरे से ज्यादा बजे ज्यादा हुराटे छै हमरा। जाउ तऽ। तब केन केन। हे, चुपू ने, यहाँ कहै छी तऽ। ते मारने जे टटर टटर सोचे के तते पसार देने। पैसा जते यहाँ के मारलक, डेढ़ा बियाह जोड़ के नहीं हम मारलियै ने। बर्बाद। बाते के बहाना एना ओना बचे तऽ मुड़ी तोड़ि खा देबै। ज्यादा कहै छै ज्यादा पसार मारै छै। पैसा भी यहाँ रहू, यौ ने, चुपू ने। यहाँ कतऽ जाइ? कतऽ तू, कतऽ जाइ छी? एते खोकल एकरा बात पर कतऽ जाइ छी? खून क्या देलकै सौंसे दे गोफरे। हम कतऽ से देखी तऽ हम लहिया कतऽ लगा। छियै? हम कतऽ छियै? एहिना करते उ। एहिना नहि करतै। ओकरा बाप जेना से सुन, ओए, ओकरा बाप से एकरो गलती छै, एकरो। एकर कोनो गलती सुतल रे बाबू यौ, एकर सुतल रे, आंदोलन गेलै कोचार राति मारऽ के लगलै। लेके उठा के दए ले, ओतऽ मंदिर पकड़ दए ले। के हम जान न छै? ए, अपने आत्मा भटकै छै ओकर, कखनो एतऽ कखनो ओतऽ। रातो के ना, रातो के ना नींद। राति मे एकरा दे उठल जे हम 12 1 बजे देखै छियै सुतले छै गाड़ी पर। आ नींद में जागते मोबाइल लगै छै, हम देखै ओकर बात तोही बुझबी। कुछो आइये छै तऽ ओकरा ई हटना। जवान छै, ओ बूढ़ छै। अरे, तू एहन मार मारते, ओहन मार मारते, बुढ़वा के नहि ओकरा छोड़बै। कथी लए कहलक मंगनी में बुढ़बा के किछो? बना कहते बुढ़वा के। यहाँ एतऽ बढ़ू ने। जा जा मन हेतै से से ककरो अनकर राजमे बैठल छियै। रामचंद्र समधि कहतै तब जा कऽ जेबै, न तऽ भिड़तै तऽ भिड़बै आ मारतै तऽ मरि जेबै। सब बाबू के खूनी लगा के रहबै। की लगलियै यहाँ? की भेलै? पकड़ू है, पकड़ू, पकड़ू ने यहाँ। हमे एखन की हम कहै? चीर देबो, चीर दियो, चीर दियो, चीर दियो। दही ना, दही रख एतो कोई खा हट कर चीर दियो ये चीर दिया। रुको रुको मेजबान। नहीं, हटा ना, छोड़ू ना यहाँ बीच में, यहाँ। मेजबान रुको, आगे रिश्ता चल गेलै। रुको रुको मेजबान। हे तेरी मां। अरे सुनू, कहै छी। छोड़ तेरी मां, कहै छै। रुको मेजबान, हे रुको, हमर बात बुझू ने मेजबान। कथी बुझू? अभी गोर लागे छै, बात सुनू, हमर बात होइते। खून कल का है। सुनू ने मेजबान, हमरो बात बुझू ने। अब बैठ जेबै। हे देख देख। मेजबान रुको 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 मार दे मार दे छोड़ देबो है। ही जे मस्ती चढ़ गेल। मेजबान यौ अरे ओते ही जे मस्ती चढ़ गेल। कोन छै कोन भए जेतै सब प्राणी के जेल भए जेतै मेजबान। हमे गोर लागै छै हमरे ने मारल के मेजबान, हमरे ने मारल के छोड़ दियौ। छोड़ दियौ। जेल में बैठबै। कहिते रहियै, नहि कह कहिते रहियै। जेले बैठबै। छोड़ दियौ मेजबान। रहू ने समझी, रहू ने। नहीं यौ। नहीं रहू ने। छोड़ दियौ मेजबान, हमरे ने मारल के, हमरे ने मारल के छोड़ दियौ। एकरा मार के छोड़ दियौ। नहि मारे। छोड़ दियौ। उ आदमी ठीक छै। ए उ अकरा कहै छै ई कहै कहै के आबै छै। छोड़ दियौ मेजबान। छोड़ दे छोड़ दे मर कर। जा राजिया। छोड़ दियौ मेजबान। लड़ाई करे के छौ त न ममहरे में करबी। घिना के रखते ई खेलना। छोड़ दियौ मेजबान। घिना देलकै। मारल के हमरे ने मारल बाहर के। से लाके बाहर तक चल घिनेलकै। चल छोटका मामा ना चला सब कोई निकाले ना चल। चल एकरा से। छोड़ दियौ। चल तोरा दासा करबो ओतऽ। हां जेबे तऽ जोड़ा खत्म तऽ सब ओहो न बुझै छै समझी की। केना जे बुझबै यौ ई ककरा ई चिड़ै न घू पाछू वहाँ आबिल पी लेलक। खत्म कए देबै। छोड़ दियौ मेजबान। मुनी लगेबही तू। छोड़ दियौ। मगनी में तो मुनी लगेबही। प्यार पकड़ न सहतो प्यार छोड़ दियौ। पकड़। हमरे ने मारै छै, हमरे ने मारै छै मेजबान। कैसे की प्यार पकड़ने से प्यार पकड़ की भेलै नमहर से प्यारे पकड़ लेलही नहि कोनो बात। प्यार पकड़ न ससुर है जे बाप दाखिल। न एकरा नहि लए जेबही। नहीं ला देबो। हमे जेबै सबके छोड़ देबो जल्दी। एकरा हाथे रख दे। चलू समझी अपना के घिना के रख दे तो ओतऽ। ओतऽ बहुत हेतै। चलू ओकरा अपने घर पर हेतै। मेजबान जा दे छोड़ दियौ। ए चल हो ए ए जा तो अपन बहन और के तैयारी ले जा चल जा रवि चल। घिनौन चलू मेजबान चलू। गोड़ लगै छी हटा ना। छोड़ गोड़ लगा छोड़ ना। दियौ। गोड़ लगा दे ने छोड़ दे। कबले गोड़ लगतै? गोड़ लगै छी यहाँ। नहीं कोनो जग घिनमा घिन तऽ पाँच पाँच टा मामा एहिठिना घिना के हमरा राखि देलियै। हां आब हमरा कमती में माफ की करू। कहै छै? जे करे के छै से चलू ओतऽ ओतऽ। घिनेबै। लेकिन एहिठिना नहि आब। ओतऽ घिनेबै ने। बर्दाश्त से फाजिल भए गेलियै। हां बुझलियै। हेतै। हमर ममहर छी हमर की कहतै गाम समाज के लोक ठीके कहतै का। ताहि दुआरे अरे अहाँके गोड़ जनगर लगै छै छी। सब बापू तऽ उठिन के देखा दिअ। एहिठिना आब जे चुदुर बुदुर केलियै तै चलू बढ़ू। चलू मेजबान चलू। चलू रे तो गाड़ी लगे गाड़ी गाड़ी फोन लगे। कर, चल ओकरा रे धिया नहि ओ छै। जनरेटर हां जा उ कनिया आर के तैयारी तू ले एने से हटल रह। नाको मुंह भांग दे। बुढ़वा तऽ मेजबान हमरा छोड़ दियौ मेजबान छोड़ दियौ। की करबै छोड़ दियौ। मारे छै हमरे ने मारे छै छोड़ दियौ। बाप से आने लगू छोड़ दियौ। खेलहा पिलहा नहि गड़बड़ केलियौ ने। छोड़ दियौ। मर गेलै फेर से मारबै। चलो चलो चलो। मरि गेल। जिया के मारबै। कतऽ गेलै ई? खानो खाइतियै बना के राखि देने छै कोई नहि खेलकै यऽ। जा गेल। हाँ भैया आबऽ ने। एते बैठल छी। जा कानै छौ कथी लए तू? आ भैया ठीक है हम कहै छियौ तऽ नहि रहब हमरा जा दे। कथी लए तोहर के रोकै छी हमरा? कथी भेलौ से? कतौ नौकरियो चाकरी लेके खेबै तऽ भरि पेट खा के रहबै नि चैन से रहबै। भेलौ तोरा कथी? तू बुढ़वा नहि छौ मेजबान के ससुर एकटा। ए दीदी के बाबू। हाँ हाँ गो बाप बैठल रहै छौ दलान में कोनो दिन सुतल रहै छौ चौके में आबै छौ लाठी लागे तेल तेल खोचार मारल छौ जते सब टटरे टटरे करि देने छौ। कथी लए तोरा मारै छौ? अब क्या नहीं गेलियो कथी ले मारे छौ नहीं मारे छौ कोनो काम कर ये ना सुन ना आब छोड़ ना बूढ़ सूढ़ छै ना आ एक सोचबा तऽ तू बाबू दाखिल भेलौ ओहो भेलौ कि नहि भेलौ? माने चिंता के हम की हमरा की करै छै हम मारे छै बुढ़वा कोनो। आ चारिटा बाते कहि दै छौ तऽ तू दिमाग पर कथी लए लऽ लै छौ बात? हम मेजबान कहलियै मेजबान दए के ओकरा लगलै एकदम से दए के हम कहलियै मेजबान छोड़ि दियौ काहे बूढ़ सूढ़ छै मरि तोड़ि जेतै सब प्राणी जेल छोड़ देख देख भैया बाबू के गप के ना बुरा नहीं मानऽ बुझलऽ? ओ एहने छै तऽ कथी करबह तू? नहीं मान छै दाइ नहीं बुरा मान छै मारबो के हम एको दिन कुछो कहै छै बुढ़वा के। आ एकटा बात सोचऽ तऽ अपना आर के अपना आर तऽ सब दिन दुइये गोरे रहलियै ना अपना आर के कपार पर तऽ कोनो बड़का के हाथ नहि रहे कह रहऽ दाइ के कह तऽ कते बचपने में my बाप मरि गेलो। तऽ उहे चीज सोचऽ ना ओहो तऽ बाबुए दाखिल छै ना। कते पढ़ल लिखल छै तब अखनी ना अखनी होटल छै तऽ हमर बहन के नाम चर्चा लोग ले छै ने एहन संसार के घर के आदमी सब होना चाही भगवान सब के कते नहीं, मन तू खुशी। नहीं ओते बुरा मान बुझला उ कुछो कहि दाइ दे गे। ओकर गप सुनि ले आ ओहि कान तक सुने बाबू और के मेजबान और के कल के कपड़ा तपड़ा पहिर के निकले ल कतऽ जेतौ फेर आब कोनो ठीक मेजबान जेतौ फेर मामा गाम जेतौ कतऽ जेतौ कोनो। नहीं जे देखनी शायद मेजबानी हम कहै छियै ने, उ एते खानो नहि हमरा वएह खातिर कल के कल के जा कहियो अपन दाइ के कपड़ा तपड़ा पहिर के रेडी भए के आबै ल हम तब एलियो। होते होते जा। हमने हमर इंतजारो न करिया हम ओते रहबो भेटबो नहि हेतौ तऽ। होते जा आबो दै छियै ओकरा। की कहै छी तो पिसा चलि जेबही केना करबही से कह। आब एहिठाम जेबै- रहै छली तऽ केहन नीक रहै छलै। हँ, बात चलि जेबही से तऽ नहि हेतौ बढ़िआँ। आ रहियै तऽ चारि प्राणी रहियै आ ताहिमे 8 प्राणी भए गेल छियै। देखै छियै बाते लोग नहि बुझै छै, बिगड़ि गेल छै ने। की भेलो? बिगड़ि गेलै ओकर टेम्पू। एकटा टेम्पू आबै छै। टेम्पू वाला छै गामर तो कोटा ने भेटलो तोरा। जे चलि गेल छै से कतऽसँ भेटतौ? ओ तऽ बाजारमे हेतै। आ एकरा लग गेलियै तऽ कहलकै एगो हमर बिगड़ल छै। एकटा टेम्पू बड़ी रेसमे चलि आबै छलै, जल्दी कहिया एनामे तैयारी हेतौ ओहि पर हम तुरंत ओकरा रोकबै। से तऽ 3 बेर तखन से कहलियै जे तैयारी हुआ, तोरा तैयारी हुआ। कहना से नहि होइ आ छै। ओकरा नहि देखै छी, जनरेटर आके नहि देखै। हे अपन एतै एगो पाछू आबैत रहतै जाइत छोड़ि दे ओकरा, रहतै, जे छूटि गेलै छूटि गेलै। संसार के अथी नहि ले टेंशन तोरा दिमाग पर। ले ले जो जो देखिए वो अंगनो में मधो देखिए। दे रहलै 3-4 दिन में जखनी सब दैया तब दसना एलै आ ओ फुलचो भी एलै। फेर तऽ ओकरे पर लागल छी। एहिठिना से कोनो बजा के एको दे अस्थिर से बजा दै छै। बुझै वाला छोड़ा से कने कने छै, से सब अखनी टोल में बजऽ नहि दै छै। भैया हे कर कुटुम्ब हम ये वो असगरे नहीं नहीं रह ना। कथी ल सुन ने ले। अब बहुत बात हेतै गाम में, जब वोट के टाइम एलो तब तोरो के छोड़ के भागे जेतै केना हेतौ सेहो बात कर। आइ ना हमरो आरके वोटो देबो तऽ नहि पाकबो हेतौ, हमरो के बसै सराय नहि ने केना छियै। कहै के मतलब ई भोज तोज आना ओना वोट तोट ओरे आइतो ने तऽ हमे आ लड़की छौ ने से लड़की भौजी। हाँ दोनों गोड़े एबो आ तब 2-4 दिना 10 दिना रहबो कि उड़ी बीड़ी लगल छै। बाबू चल ना, तू कथी ले बैठल छी? वएह गप सब कर, जो ना तू जो ना। या झट सिना। जो ना, तैयारी करे ले कहिए जो ना। बाबू गो बाबू। हाँ की छे रे? ये ही गाड़ी लग रे। अखनी ने बाहर भेल जाइ छौ, चल जेतै कि तोरे भरोसा रुकल रहतौ। ले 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 अंगना या ना तऽ कहीं ना ओकरा रह के निकलते। हमर तऽ कुर्ता तुर्ता रहि गेलै सेटा वही ठिना धड़फड़ में आरे तरे तक दड़बड़ देने एलिए जी उड़ गेलै। समझियो यो समझी है तेरी के जल्दी करू ने निकलू ना। मंगनी में दौड़ते जा पड़त। से बात बुझ लिया। एको दिन के रोज दिया सकबी बैठा के एकरा राखबी था हैं? तखनिए से कहै छौ हम जाइ छी अपना से लाबै लए। माय गे नहीं बाहर भेल जाइ छौ घर से। कथी करतै 3 बजे? चल निकल ना। या ना गाड़ी वाला आधा घंटा से बैठल छै। कते पिताइ छै तऽ नुआ की सेटा तीनू टा के तीनू मारि बैग रख लिया। बैग छै गाड़ी में। ई सब टाक देलको नुआ एक दिसन सब देलकै एक दिस से, हमरो देलकै कनियो गो छोटकी बड़की को दुनू को। बाप रे बाप यही हमरा कल के धोती देब तू आ। चल जेबै के हट ना रहबै एलै मामा मामी एक कथा कथी करबै। आ भैया समझी हे ओ अपन ये आगो पाछू आगाड़ी चलू ना। या ना गे तेरी ए सब को देलको एकरो देलको देखै छै बड़ी बाप पियर घर एकरा तऽ और निके दए देलकै, हमर मन रहे नहि दै के, आब करबै की दए देलकै। चला हटा ना हो। ओकरा लेल सब बरबैले छै कि एकटा नीक से बैठना हेतै बैठा। अतः बरबैर होना चाही ना। तू बैठ पहिले। तूने कता बैठा आगू। साहब तऽ हमरा आगू में कथी लए बैठबै? यहाँ बैठबै आगू में की है? बाबू एक कता यहाँ बैठबै। आउ ना बैठू ना। समझी गई हैं? फाइन के ये चल एलो कता हम कता बैठबो। ऐ कता ई बैठतै छोटकी कता आबन तू हमरा लग। बैठल रहू दी, बैठल रहू। गई हटा त बैठू ना। केना करै छै छोड़ा हैं? मुझको ओकरा ठेलू ना, ओकरा ठेल। ओइ कता नहि बैठै छी अहाँ। बुढ़ियो के बैठल माय धरि। बैठतै। सुइया में साइन फाड़ै छी। माय के बैठा दियौ बुढ़ियो के ना। बैठल सबके जिम्मेवारी हमही लेने छियै। माय के बैठा एकटा दियौ से ना। कहाँ से कहै छी एकटा से 2टा भेल, कहाँ से मांगलू भरि घर भेल। माय के बैठा दियौ जब ना। न तब रोटियो बननू ना, जब न तब बड़ा बड़ा आनू। माय के बैठा दे ना। हाँ ओकरा बैठा ना दियो। 1 साल से छियै ओहिना मसोमा छै, से कोनो बात नहि छै। या ना कतऽ घुसकू। अरे तोरी तऽ सब दिन गिर पड़तै ओकरा लग बैठा ना दियो। पड़ै छै अहाँ तऽ ओहि कता बैठल रहियै तऽ पैस पैस की करऽ जाइ छियै ओहिठिना? ओकरा सकेत हैया ना ओहिमे। ले कुकुर ओहि चल कता नहि ने गेल, यौ। कुकुर चल नहि गेल। हटा हटा तो हट चलू। हे तेरी भाड़ा में जाइ। अरे तोरी गाड़ी पर महंगा बैठू बूढ़ी ना। ले लै छै। हैं? चलू ओहि कता अपनो का गाड़ी में बूढ़ सुड़ा दिया गाड़ी में। एकरा तऽ और मन कहैत रहैया बैठू की बैठू यौ। की टाट करू ना यौ, की ताकै छियै मुँह? नहि ओकरा कमी पर धन गड़ै छै तू। कागनिये पर बैठल छै, अहूँ तऽ एहन करैत रहै छियै ने कखनो काल। स्थिर से जिद नहि होत। बढ़ा ना दियौ। ए चले ना चाहे गाड़ी के। अरे तोरी के तते तऽ हम देखै छियै जे उल्टा पुल्टा के झौरा छोड़ै। ओहि कता बैठती बाबू तऽ नहि हेतै, दाप बैठ के जाउना रहै छै जी उड़ैया। तोरी तऽ अपन हिस्सा भारी बनि कऽ बैठ गेल छौ कका। चलि एलियै ने बौआ रे। चले रोकू गुरुजी। चलि एलियै। चलू जाउ ने पाछू माथा छीन लै छी। जाउ ना यहाँ उतरू। रौ, पैसा कौड़ी दए दिहै ने देबही ना। जा देना छै गुरुजी के पैसा। देना छै, चल चल। जा खाना बना लिअ अभी समझियौ। हाँ अपनो के चलू दलाने हम चाय ताय चलू बना ना। चाय बने तो पहले की खाना बाप रे बाप चाय ते बना देलकै हे आ समधियो छै आ जनरेटर तऽ नेबो छुटिए वाला। गेलै बेचारा हे यौ डर नहीं चले छै जे जे ओहिना यहाँ कहबै जहिना से। चला चला आब ओकरा चटा दै फेर चलऽ पड़तै नेबो वाला सब पीते दूध वाला चाय आ ई पीते नहि नेबो पीबै वाला हम कहियो नहि नहीं पीबै बंद गैस करब। ठीक छै रे। नहीं पीते चाय वो नहि पीबै जबरदस्ती हंडी चाहिए ना बंद, सब बंद। कुरकुट ये गोला खातिर चाय नहीं पीबा चाहिए ना बनते चाय पीबै हमरो बनतै किया ना हल्ला क्या करना है भीतरे भीतर काम चल चाय नहि बनतै जबरदस्ती जे चीज में रोकबै से हा चीज कहते या ना चलू बढ़ू ना घुमा एना किया बजैया पहिने नहि बजै छै स्विच एकर खुलि गेल आब कए देब हम से बुझि आब लियौ देखियौ हे, कते दिन पर एलियै आबो जे छै से कम हम कहिया नीक भेलियो सब दिन भेजाइए छियै तऽ भेजाइए मे रहऽ न दिअ हमरा चलू दलान में हम कने टांग फेक आबै छी चलू बनना नहि यौ हम ना आबै छी जा जा मन हत चाय नहि बनतै तोड़ि देबो सब बापुत के चाय नहि बनतै जहाँ बैठलियो घर पकड़लियो मारि कऽ सुता देबै आ चाह नहि भेटतै हे के छै रे हे गधा परसाद पहिने सब कठना पड़ि रहै छी भने घुसा के ना भने हुर्र हुर्र मारै छै बिछान तिछान के सब चीज के गंदा केने छै भने घुर ना भने के हे हे क्या छै रे पर तू चलि देलही अछि ना हम कहलियै भने छूटि गेलै ओना रस्ते पेरा ए जीतहा भूत छी कि मोरलहा भूत तू घरे से लेने छी हमरा बाहरे भी की उठेबै लाठी तू अठिन केना चलल रहता तू केना के चलि एली हम तऽ 3-4 घंटा बाद 35 बरस से छियै एहिठिना आइए से छियै ओहि अंगना मे तऽ तोरा केना बुझाइ छौ तोरा अंगना मे कहियो थाहे पता नहि छलो अखनी आबि कऽ एहिठिन दलान मे सुतल छै तऽ ओतऽ ममहर मे तऽ जे कर लेलकै से- नमहर आ नमहर ओतऽ सब ताकने फुरै छै कतऽ गेलै हम कहलियै हरा गेलै बढ़िआँ छै नह केस कटे ई मामा गाम नहि छियै मामा गाम नहि छियै तोहर बाप के गाम छै निकल एहिठिन से वएह हमर बाप भाग गाम निकल। छै तऽ एहिठिन बाहर आ ने तू ई हमरे छियै दलान कोन दलान? ओना जो दलान जे कोन दलान छै तोहर ई कहिया से कहिया से जिंदगी भरि काम नौकरी केलियै हम एहिठिनी तऽ अखनी ई 15 दिन 10 दिन के अंदर हम चलि गेलियै तै पर तोहर के खेल बुझि रच के एगो कथी लए लगल रहै छै हमरा फोन तोहर कथी लए लागल अछि हम तोरा कहाँ कहै सब छियौ दिन छी तू हमर आ के हम तोहर तोरा हम कहाँ किछो कहै छियौ कखनो कखनी ने तू की की केलही हमरा कह तऽ ओहिठाम? केहन नींद मरिया एहिठिनी आबि कऽ तू केना एकदम से दास में उठा नींद एखन नहि सुतऽ देबो साफे बात मरते ई तोरे चोत नहि सुतत रे हमर छियै सब दिन से जहिना बिछाना छियै तहिना छियै जहिना ए गेलियै तहिना। कुटी घर से नहि कुटी काटै छै कुटिये घर में हम रहै छियै हम कथी लए जेबै मकान घर में हट ने बाहर ने हो तू निकल जल्दी कर ने गो समधिक जोन के निकाह घर में कोनो रूम तोरा कहै छौ तोरा कहै छियै ने निकलबही कि तू देखबही हमर सन टीवी बाबा ये गोर लाग हमरा हमरा कथी लए ओते दुख दै छै गोर लाग चाबै जे कर छु से कर न गोर लाग छु आबो कम से कम बाबू ये गोर लाग कहै छु तू तऽ तखनी आबो। गोर लागऽ लगै छी आ तखनी जगह पर तू बाप जेठ भए जाइ छी ताहि पर हमरा मन ले जे केलियो कान पकड़ उठे बैठे चल ने आब गोर लाग छु आबो कम से कम मिला के राख न कथी करबै अरे न तोहर घर आ न हमर नहीं नहीं छियै हाँ। घर ककर घर हमरा समधी के समधी के, तऽ कनी समधी। मनी तऽ हमर भेबे केलै आ हमर नहीं भेलै तऽ कथी का भेल हमर दैया रहे हट, कहै छौ मारबो मुँह तोड़ि देबो हम 5 मिनट के आबै छियै तू घर एकदम खाली केने रह गो बाबा मारते- ना कथी तू मारते बजै छी दिया तखनी तोड़ि बजै देबो। तखनी तू साने से बजैत रहै छी गो तोहर कर्जा खाना छियो हम हम कहियो कर्जा खेने छी तू खेने छी हमर कहिया कहिया जहिया से रहिए तहिया कहियो तोरा जानमे पहचाने नहीं दस तोर कर्जा 15 दिन से घर में बैठ कर राज करना है जतऽ ततऽ तू रे हमरा जे ओठिना से कहली एगो देखा देबो केहन मुँह कान सुखाल चलो चाय पिए नहीं पानि खिए नहीं तब रास्ता आगे 2 घंटा 4 घंटा घर हमर मुर्गी तो रात खाली कर बुढ़वा बूढ़ भए गेलै शान घटै छै करती मेजबान यौ कखनी एलियै यहाँ ई बुढ़वा हम अखनी एलियै हम दैया कहलियै कि तोरा कहिया अपन तऽ हम जाइ छियौ ताब या तऽ आयल रहियै यहाँ देखी तऽ हम तऽ दैया साढ़े तारीख कहलियै तू पढ़ि के मेजबान के आबै छौ टेम्पू टेम्पू आबो ई बनबै छौ एकटा टेम्पू कहलकै फाइल भए गेलै दोसर टेम्पू मंगा रहल छौ तब साढ़े तारीख पढ़ि के आबै लए बुढ़वा आ मेजबान सब रिजर्व वाला छै घर से तू ले तोरो कहिया हम जाइ छियौ हम एलियै हमरा भेट गेल गाड़ी हम चलि एलहुँ ओतऽ आ तब हमे ओतऽ ताकै छलियै मामा गाममे तऽ की भेटबै यहाँ कथी भेल से कहू ये तो खोलू ना आबला कपड़ा भेलै किछो नहि भेल अहाँ कहै छियै एना होना नहि बिसाइए ने यौ या चलू दलान दलान में या ना देखबै की देखबै? चलू उठू ना अरे तोर उठू ना पहिले देखू चलू ना पहिले बुढ़वा के देखबै ओतऽ तब तब ना कहबै की भेलै? बेदर के छै कथी भेलै चलू ओतऽ दलान चलू मरिया ना याओ ना हाँ ए तोरी यहाँ याओ ना अहाँके विश्वास नहि होइए तऽ याओ कथी कहै छी हमरा देखियौ कहू ना आ देखियौ ई एकदम छै ना हाँ ई तऽ हम नहि छियै नहि छी नहि छियै हम हम चौकी तरमे छियै बुढ़वा कतऽ गेल छै बुढ़वा नहि छै एठनी हमर गप सुन बुढ़वा गेलै पेशाब करे लए कहलकै हाँ हम सुतल रही हमरा कहलकै पेशाब करके आबै तोरे सोना माथा घोसे कर एको ते देते हम नहि फिरी ते डिटो दए गेल छै बुढ़वा कहलकै हम पेशाब करे सो के बुढ़वा हाँ अहाँके विश्वास तऽ नहि होइए आ एखन देखा दै छै नजर के सामने कथी देखबै की देखियौ छी हम तऽ बुझबै हमरा बुढ़वा एलै बुढ़वा कहलकै चलि जो हाँ। हम पेशाब करके आबै छी दलान मे से चलि जो हम सुतबै हाँ ई मान कऽ हम छी हाँ। लेकिन हम नहि छियै हाँ। ई हम सो छियै हाँ आ हम देखियौ एहि चौकी तरमे ढुकै छियै यहाँ ढुकबै ढुकबै अहाँ चलि जाउ बाहरमे बुढ़वा आबै छै पेशाब करि कऽ बुढ़वा एते देखबै चालि ओकर बुढ़वा के केना केना करै छै हम तरमे ढुकल छियै ई तऽ आदमीके सो राखने छियै हम अपन हाँ बुढ़वा तऽ कहलकै निकलि जो हम तऽ निकलि गेल छी बुझि गेलियै ओते मोटका हाँ, दिमाग नहि छै एतेक हमरा। अहाँ खाली देखैत रहू हम तर अहाँ के सो होइए तऽ हाँ, यहाँ भीतर तब मरबै देख- हमरा कहै छै बाहर मरे देखैत रहब लीला। ओतने बात में एते कथी आ लए देखियौ ने एखनी अहाँ अपना चलि आबै सामने छै, खेखा हम छै। हाँ, हम ढुकै छी देखियौ अहाँ बुढ़वा के चलि आबै छै आइ तऽ बुढ़वा के सब खेला हम देख लेबै जा जा मन फुरे से सस्ता देख केना केना करे वाला धिया पुता छै रे खेलनिया छौ तोहर हम जब मुँह से कहलिए बात नहि बुझि रहल छै आनि कऽ सुतै छी तू हमरा जगह पर बाप से हम भेंट करा देबौ चिन्है छी ने तू घुसकबही कि नहि घुसकबही कहै छै तऽ तू सुनै ने किए छी आँय कहने रहियै ने हम पेशाब कए कऽ आबै छै तू घुस घुसा के ने ए अरे तोरी माँ ए हे हे हे। की होइ छै रे ए अरे तोरी में एकरा की भेल छै हो बाप एना कहीं केलक ह नहि ने की हेती आँय घुसा के ने बाटे अहाँ देखी निछो दै छै अरे मरिए हम जब सार सुता देब मरि कऽ तऽ रहै छै ने हाँ की करै छी एकरा कहलिए हम जे तो हम पेशाब के काबै छै तोरा सुत नहीं छौ तऽ तू बगल में सुत यहाँ ये के बीच में के किया सुतता यहाँ के आब माइंड नहीं काम करिए है तोरा के जहिना तहिना मन होइ छै बाजऽ लगै छै बजैत बजैत दिमाग घुसैक गेल फेज नहि काम करैया सर के सार कहै छियै सार के सर कहै छी आ तोरा से बेसी पढ़ल छियै आ तोरा से उमरगर छै कि कि- कि तू जा के पागल बना के हमरा तू हॉस्पिटल में बैठाबह पागल हम नहि बना पागल पागल यहाँ नहि छियै बनाबह। ए पागल यहाँ छियै एहिमे छै के ककरा मारै छियै जनरेटरा जनरेटरा कहाँ छै जनरेटर कहाँ छै जनरेटर कहाँ छै जनरेटर कथी चलै ते कतऽ गेलै दिमाग में भूसा भरल यऽ हे हे हम देख कहीं जे जनरेटरे रहै छै ओहि तर में तकरा यहाँ कोन दशा खेती एहि हिसाब से मारलियै तू मरि जेती कि जिंदा रहती से तऽ मुड़ियो पर दू चारि लाठी दे दियौ यहाँ के एको रति श्वसन शक्ति काम करैया हम बूढ़ छियै ओ कुछो छै रे ता तेरी कहे हमरा पागल कथी ने बनबै पागल छियै यहाँ केना कथी? हम नहि बनबै छी यहाँ छियै पागल तऽ गेलै कतऽ ओ से तऽ यहाँ कहबै हे या जनरेटर जनरेटर रात एतऽ छै रे की कहने छली तऽ मेजबान के नहि पता नहि नहि एकटा कहत एते दिना नहि हम विश्वास करै छलियै हम कहै छलियै यहाँ खूब नहि खूब करै एकटा कहत आब कान खींच के हमरा की हाथी भरै छी तर में ढुक ढुक के हमरा खोचारैत रहैया रे तर में ढुक के खोचारते है मन मत यहाँ का पाप या दुनिया का बकरी के सामने में देखलियै कहै छै बकरी करैया पजबै तऽ महात्मा कहै छै सारी हमरे घर पढ़ै छै सएह मन में यहाँ के य हे हमरा पागल बना गेल पागल भए गेल छै यहाँ कहू, माय बच्चा छै ने? बाबू गो बाबू ना यहाँ तऽ पागल भए गेल छै ई कथी भेल? एकरा कहलियै ने पागल एहिठिना खेल पागल भए कथी गेलै लए कानै छै की भेल यौ पागल भए गेलै कथी लए तरह लगल छै बुढ़ा ले छौ फोन करी ले आइ हॉस्पिटल उ नहि बुझै छै कुछो अखनी ने मेजबान नहि देखते तऽ सही से मेजबान मेजबान कहतै ई चौकीदार सब मारल उलाट मारत रहे आब बूढ़ छै तकर मतलब कि तोरा खेलौनिया तऽ नहि छै खेलौनिया छै जनरेटर सोच के जनरेटर हमरा लग गेलै कहै छै कि चलू मेजबा हमरा भरि राति सब चीज नहि सुतऽ मेजबान दै अब भरि राति नहि सुतऽ दै छै खोचार मारिते रहै छी गेलै पेशाब करै लए हमरा बोलेलकै अथी कोट खोला देखा बरद के पानि दए दऽ कनि छै चल अपना देखबै, माय कुटी तोटी काटि देब कनि चल। से तऽ एखन मेजमान देखलकै ना। समझी सब चीज करा लियै ई रात के उड़ा देलियै। नहि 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 एकरा हुरा छै से देख मन कते पथियाबै छै से से तऽ मेजमान हेबे छेबे कर की काम नहि करै छै छोड़ बूढ़? दे, छोड़ दे। हम काम नहि करै छै बूढ़। हम अपने लगाल से हम काम अहाँ छोड़ दियौ ने बूढ़। केना केना करै छै छोड़ि ने दियौ करऽ ने दियौ करऽ ने दियौ। जते सकै छै तते काम हाँ, काम करै छै ई शो देखबै छै। अपनो आर के जखनी जा ना देखिया वाला लगाइयो दिया कने। जाइ छियै मेजमान। जा ना बर्दो के पानि तानि पिया दह ना। से तऽ मेजमान आइ तऽ देख लेलियै। हम तऽ देख लिए, हमरा तखनी से दिमाग घुरै छै ई असगर में की करतै, गला काटि ने दै एकर कहीं। दुनू सोते हैं, दुनू सोते हैं। ई काम का ना काज का दुश्मन अनाज का कामे पर काम देबै ई सब ओना नहि ट्रैक्टर सब जे खेत नहि जोतेबै सबटा हरे सब हरे बरस जोते बुढ़वा बुझिए लगबऽ पड़तै। रस हर जोते आ उ जने कोदारि कोदारि पारतै। पारतै। नहि ठीके कहली ई सब आ खाइत दू दूटा खाइत तीन तीन टा जन छै हाँ। रोपबे करतै जन करे के नहि ए तऽ सप्तरियो वाली आ फुलचोबियो कोनो हाँ, दब छै। दब छै। तोरी आ बुढ़िया तोर नहि बूढ़ छै। चलि जेतै। बुढ़िया बुढ़िया के छोड़ि ने दे भनसा तर। भनसे करतै उ तऽ फेर तऽ दुनू टा तऽ काम करतै। पैर ने बजरि जाय दुनू टा। कते अंगना घर दाइ गे। हाँ भैया। एके दाइ गेलो सुन। कथी भेलो? हाँ भैया। दाइ आब हमरा जाय। कथी भेलो तोरा से? आब बैठ रहबो तऽ मरल मुँह देखबी हमर। की भेलो? आज हम अगर ओहन लीला नहि करते ओहन भान नहि करते तऽ बुढ़बा हमरा एहिठाम मारि देने रहो मरि गेल रहियो से बुझी। फेरो कुछ करलक? ई बुझी जे नया जिंदगी एलो हमर से बुझी तेहन लोक के समझल होता। कथी? आ हम रहबो तऽ ठीक मरले मुँह देखबी एहि लए कऽ हम दाइ गोर लागि के कहै छियौ तू बढ़िआँ से रहियो लड़ा झगड़ नहि करियो साउस पुतोह के नीक से राखियो देखियो नीक से करियो धरियो हमरा छुट्टी दे। भैया ये ना सुनो ना ठीके छै एना मेजबान के आबऽ दे बुझलह आ माई के आबऽ दे बाबू के आबऽ दे हम ओकरा से बात करै छियै। हाँ। तकर बाद तू जिह बुझलह। तऽ लए दे तऽ लए ठीके फेर छै। तऽ ताले जा तू। लए ठीके छै जॉब से ना लेकिन तऽ हम नहि रहब। बाबू तऽ हदे करै छै एना कहीं करलकै या बुझै नहि छै किया ने गेलै साफे ने बुझै छै। केना ने गेलै बाबू कतऽ गेलै भनसा कखनी केलियै खाइयो लए नहि एलै खाइयो के अथी नहि छै ओकरा याद नहि छै कखनी खेबै की करबै नहि करबै। दे गे फूल छबी। हाँ बाबू जेबै से तब खेबही नहि? आब खाय वाला रहल। कथी भेलो? नहि रे दाइ यदि हमरा पहिने बुझल रहितौ ने तोरे दुख खातिर हम एतऽ घर नहि। कथी भेलो? जहिना समधि करै छौ तहिना मेजबान करै छौ। कुट्टी काटै छियै कुट्टी लगबै छियै जे कहियो ने कहना चाही। कहै छै जब भोरसँ मोटर उखाड़ै लए गोबर उठबै छियै कह तऽ रहऽ दै वाला छै एहन प्रतिष्ठा वाला तोहर बाप केना कऽ हम कह रह सकबै से कह। नहि तऽ ई सब सीमा नहि नानि देलकै ई सब बहुते अत्याचार करऽ लगलो गौ तोरा पर। अत्याचार देखी बड़ भीतरी में राखने छियै। उनटले हमर घर वाला सौतीन करि कऽ लाबलकै हम सौतीन तर में छियै बुढ़बो बुढ़िया ओकरे पाट में छै तैयो हम सहि कऽ छियै लेकिन आब सहै वाला नहि छै अंगना में नहि हेतै सहल बुझली कि नहि। अरे कहै छलै जो बादाम उखाड़ै लए कह तऽ बूढ़ आदमी बादाम उखाड़ सकबै रौदमे मरबै कि जीबै। तोरा बादाम उखाड़ै लए कहैत रहौ हाँ। आ ओकर भाय कथी करतै खेतै ना पसरि कऽ थारी थारी ओदारतै। तोहर सौतीन उ भेलौ आ हमर सौतीन उ भए गेलै सार चिड़ै नंगू केना करबो हम तऽ हम कह तू जा कभी से करू। नहि कुछो तऽ सोचऽ पड़तै एना करबै ना तऽ हमरो रहले छै ना धमसम छै बुझली ना हमरा झोटा पकड़ के सब फेर निकालते ओहि फिराक में छै ई सब। तोरा आ हम जे ई सब कहै छियौ। सोचै छै ना उ हम नहि हुअ देबै। दसना के बेटी छियै बुझली ना 10 टोल में हमर नाम छै बुझली ना। दसना के बेटी दशा लगा दही ने सबके जे करऽ पड़तै हम करबै। आब लगतै तू टेंशन करे लै छी फूल ओहो चोभी के छै बेच एना कऽ छियै हम ओना फूकि ओना के आदमी देबै। छियै हम। हम बड़ नीक छै बड़ भला आदमी छै तऽ बड़ खराबो छै बड़ नटीनो छियै हम। आइ साउस कोना छौ सुनि ने लो बड़ी। सुनि ले तऽ आब हमरा टेंशन नहि छै जो आब हो सके हम नतीजा लगा दै छियै हमरा बड़ दुख देलकै ना। आ बुढ़बा बुढ़िया कते चालाकी केलकै हाँ, हमरा बड़ी से परोछ चालाक में चिन्नी छै। हमरा से बिन पूछल में ओकर घर बा ओकरा बियाह केलकै ना घर लाबलकै परैछ कऽ सबके बदला लेबै बेरा बेरी। तू टेंशन नहि ले बाबू तू हम घर में खाना बदला ले हम बाहर में बदला लै छियै। खाना खा ले तऽ जे कतौ अखन बुझली ना। नहि खा तो अखन मन हमर आकुत भए गेल। ई सब बेसी बुझऽ लगलै कि एहि सबके जते छोड़ि देलियै ना ओते मन सनकऽ लगलै। आब एहि सबके काला पर मसाला पीसऽ पड़तै आब एहि सबके देखबऽ पड़तै बुझली कि ना। ए कथी एतना बैठल रहै ना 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 करैत रहै छ हैं? काम राज के सुरता नहि छै ध्यान नहि छै जेना लगै छै कि जे मलकै नहि बनि गेल छै घर अंगना के तहिना केना घुरैत रहै आगे तोर बाप के नौकर छियो हम तोर बाप के नौकर नहीं मिलाब न छौ आ तोहर बाप दसना हमरा नौकर नहीं मिलल कथी बजली आगे बाजी देख बाजी और बाजी तोहर बाप दसना हमरा नौकर नहीं मिलाब न छौ तू नौकरनी रही आ अभियो छी आ रहबी अगल को दिन तक नौकरनी बनि कऽ कोन कोन बुझली करे ना? भेलो कोन कोन दशा भेलो आबो महसूस करही ना कनियो दसना के बेटी छियै आरे गायरे के बेटी नहीं छियै हम बुझली कि ना हमरा बाप के नाम 10 टोल में चलै छै आ फूल चोबियो के नाम 20 गाम में चलै छै बुझि गेली कि ना आ तू जे हमरा शासन देखबै छी ना अपन शासन अपन संस्कार तू अपना एक खौछा में राख हम खेला के माय छियै ई नहि बुझी अरे घर के माय छियै ओहो नतीजा तोरा लगा देतो दशा भऽ गेल अरे चुप कर तू चुप कहलिन चुप चुप रह। कथी कहै छी तू की कहै छी हाँ? तू के मजी खा के बैठबै हाँ, तू की करऽ से मेरा काम करेबी काम कर जल्दी मोटर ला रखना उल्टा पुंटा टिटकर हाँ बा। मसी के तो दम करते हमरा कहै छी त त त त मोर के गया यार टूट गेलो गो बाबू गो उठो त। उठो ना गो मैं गो दारू की दम छबो दीदी एकर दिमाग नहीं छै आँय गे कल मोही तू आ एली त हमरा तू दिमाग वाली बनबै छै दिमाग देखबै छै हमरा दिमाग नहि छै त कथी छै गु भरल छै हमरा दिमाग में घूमे भरल लागे छै, दिमाग सठिया गेलै एकर जेना बुझाइ छै चुप कर दीदी कह कह के पीठ पछाड़ी छुरा भोंके के कोशिश तू नहीं कर बुझली ना की कहै छै सास लव माय की ना समान कर। होइ छै नहि बुझल छै गे तू संस्कारी खानदान से आयल छै नहि। संस्कार बाटे छै एकरा मे तऽ अपन खानदान से नहि आयल छियै छोट जगह छी ना छोट जगह रह बुझली ना लोक त मरल हाथ सौ दिन बिसाइ छै बुझली ना तू त जिंदे छी गे केना बजै छै माय चलू मलहम लगा दै छी तेल लगा दै छी चलू ने अस्थिर से अस्थिर से चलू ने के माय गई केना के धोकल देलकै आबत न अरे रुकू न लगा दै छी मलहम क्या ने गेलै दीदी ओकर कथी मोती चढ़ैत रहै छै नहि चढ़ैत रहै छै अस्थिरे से दिक्कत छै माय ई फूलि गेल छै की तऽ ठीक भऽ जेतै कथी भेलै गे की कहियो भैया ओ दीदी धकेल देलकै की कहै छै चोट लागि गेलै माय के डाँड़ में गए हाँ धकेल देलकै हाँ कथी भेलै नहि भेलै कथी बात होइ छलै देखलियै धकेल तभी के फूलि गेल छै गे फूलि कह गेल पहिले छै नस को नस सड़ि गेल छै बुझाइ। गे दाय गे एनी से ससारि दे गे देखी कह गे दाय गे की गे करबै माय गे रुको तऽ दुखाइ छै गे आब केना करऽ पड़तै नहि करऽ पड़तै मेहमान के बोला के लाबो हम जा न देखो न से मेहमान के नहि बुझल मेहमान के बोला के लाबो ले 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 ससारि दे दिया नहीं आब छौ माय स्थिरे से कर दै छियै ठीक भऽ जेतै नहि तऽ फेर नहि अथी करबै तऽ खून जाम भऽ जेतै रुकत न रुकत न भऽ गेलै भऽ गेलै माय कथी मती गई नहि मती कथी भेलै? घुर जाइ है या ना कथी भेलै या ना पहिले ये बताउ ना भैया की भेलो ओकरा के एगो बाप की भेलो गे? देखियो कथी भेलै एकरा की कहै की भेलो ओकरा दीदी के? दीदी ना धक्का मारि देलकै ना तऽ चोट गो लागि बाबा गेलै बाबा गेली फूलि गेल दीदी धक्का मारि देलकै चट्टर भए गेल चट्टर भए ऊ गेल कथी लए गेलै धक्का मारै लए धकेल देलकै धकेल देलकै पंखा चला दियो भैया पंखा चलाओ लाइन कटि गेल छै लाइन कटि इतना गरम में कथी ला राखना छी बाहर ला चलू बाहर मैं के चल बाहर चल बाहर अस्थिर से अस्थिर नहीं उठले छै मेहमान पकड़ू ना एकरा पकड़ू ना मेहमान है अरे ओ बुझा बुझा के तो यही पे था संभाल न के माय ये डांस वांस करू ना पकड़ पकड़ ये करता जो मार लके पकड़ ना देख हम घर में छलियै यऽ घर में कथी करैत रहे छै बुढ़िया के मने मारैत रहे छै काम करते मेहमान तो काम नहीं करते काम करते ओकरा पाछू रहते ऊ ए रो एकटा दियो ठंडा में ओसरा पर हवा लगते दे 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 चल चल न कनी कर कर न कर के कनी डांस मेहमान कनी कस के पकड़ लो ना डाँड़ तोड़ लगे ने ओकरो डाँड़ हम रखे तोड़ के हम रख दे डाँड़ में जरब छै मेहमान पूरे जरब छै कथी ले बिन मतलब के झगड़ा करै ओकरो आइ खाली क्या पाबनि केना ते 80 तरह बेना लाइब कहूँ तू तऽ दाइ गे गेल छै कोना कोना गेल छै निकल तऽ तू दाइ गे ससा ससा देता बहुत होते भैया हम कहै छी मेहमान के डॉक्टर तॉक्टर ल जाय ले दे डॉक्टर के नहि काम पर हम ससार दै छी रुको ना गो बा बड़ दुखाइ छै गो माय अस्थिर से रहू न ठीक भऽ जेतै निकल तऽ तू घरमे कथी करै छी ए घरमे तू कथी करै छी घर घरमे मुड़ी पकड़ि कऽ धए धए हँ? कथी छियै बुढ़िया के मारने बुढ़िया के तोरा तऽ उल्टा देबो ने चल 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 जल्दी निकल बाप कथी का हल्ला उठलै ये कोई छै अंगना में कि नहीं छै के की बजै छै नहि बजै छै समधियो छै कि समधियो हे समधि हे भैंस खा कऽ सुतल छियै कि बड़ा दऽ बेच कऽ आब की कहै छी बुझै छी हे घरमे की भेल की भेल बुझले आदमी है कछु भेल की? अंगना घरमे कन्ना रोहित उठल छै एकदम उठा पटक हमरा लोग कहैया हम केकरा से भेलै केकरा अब हम गेलिए हम तऽ दौड़ के दलान में है के कहै ले धौ एलहुँ हुआ दियौ कते लगल रहल तेरी अहाँ तऽ बड़ी ठंडा ले जाके बस हुआ दियौ हुआ दियौ मरि जेतै तब की करबै जाके जेल काटै लए जेबै एकटा जाबे जेबो न करतै तब काम हेबो नहि कर काम हेबो न करतै ये हम ककरा मारलकै देखलियै एक बेर चलू ने यौ चलू, चलू। अहाँ तऽ कहै छी चलू, ने चलू, चलू। केना के मनु के भए आइ गेलियै जकर गलती हेतै ने तकरे बचा देबै है से बुझ एक रतिया ए तोहर प्यार कथी लए बतबै छह की केला के तोड़ल कै के ओहिना बट ओहिना बात बुझल ता लोग मरै छै उठू दीदी हे डर कथी लए तोड़ली घर तू तोड़ै लए नहि तोड़ा अपने ओय में लटपटा के गिरले बुढ़िया की नहीं नहीं ठीक कहै छै गलती छै एकर दया चला तू हम छियै गलती छै गलती हमर सामने में धकलल के बाबू हाँ ई धकलल कै खा छी तऽ अपना दिया के मजबूत कर भी कि लोग के हमे पे उड़े अब तू एक गुट मिला लेले सबके पार्टी में डूब गेले तू आइ के देखै छी सास पुतोह यार से दुनिया संसार में बुढ़िया की केलकै हाँ? नहीं नहीं तोड़ गल फोड़ में हाथ दे दे। गल फोड़ ले छी चीर दिया। चीर दिया। चीर देबै हम। ना गौरा दुकान का चीर दिया। के में बात करे के दुकान पर चीर दबी ना पागल मेघ नाम तोड़ देलकै ओकरा छोड़ हमे दे, पूजा पूजा करबै। बजै से तू बोलो से चुपे चाप रह ना हम तऽ भीख डाल अरे बुढ़िया ले तोड़ यहाँ बुढ़िया ले। ए, बुढ़िया ले की लेतै बुढ़िया बुढ़िया ले व्यवहार करै छै की भेलै डाँड़ तोड़ि देलकै गो कखनी लगै छै मचार पड़ि गेल छै कखनी तोड़ल को दादी अखनी अखनी ये तुरंते में दुखा लगलै तब 7 दिन में दुखाइ छै तऽ पहिले टेटनस के सुइया दै लए हँ कम हाथ कतऽ से टेसनस के सुइया देतै ए समझे मुँह तक न सहा टेसनस के सुइया दै छै टेसनस चलना बाजार गो बाबू सब नार नहीं छो लगल गो मर जेबो आब गो बाबू छै उजिए वाला छै उजिए वाला मैं गे नहीं मरऽ देबो गे हम कुत्ता का डांट तोड़ दिए से ताकै छी की बाबू तोहर देह पत्थर भए गेल छौ केना करबै कोन सलाह सब चलि आयल छै अंगना मे रे एकरा केना का टूटलो धकल ललके दीदी झूठ नहीं बात लोग हे हे टूटि गेलै ओकरो तोड़बही सुन ना है अरे मंडल साहब हम भरि देबो ओकरो तोड़बही हाँ एकरो तोड़ आ दवाइ के करतै दवाइ कोई नहीं करते अगर बात कर दे ना एकटा लहास पर ले जा दोसरो गिरबै पूछ जा नहीं झाड़ देलियै ने पूछ झाड़ देलियै आबऽ देख पहिले इलाज करा के जा तकर बाद कोनो बात हेतै एना मे इलाज हेतै तू उंगल उठबै छियै दै छी सकल इलाज लगल इलाज हेतै ऐठिना ऐठिना हे यौ समधिया अहाँ एना नहि बाजू की भेलै अरे धा केना के तोड़ल के धकल ललके दीदी तऽ मुँह ताकै छौ ठरमुनसा सब छियौ हम नहि रहबो तऽ कते मोटो सब समझी अहाँ तकलीफ नहि करू तकलीफ की करबै यौ अहाँ ए छोड़ ने दा बड़ी मूर्ख आदमी साला के नाम चललै तऽ दौड़ाबै बोले लोग बोले छै घर बुढ़िया के पुट झाड़ लगे एकरो पुट झाड़ हां तऽ झाड़ दे जते के झाड़ दे ओकर में कथी फर्क रहि जेतै हमरा से कहू फरक रहै आ नहि रहै बकलेल नाइत माय के पुट झाड़ देतै बोलतै छोड़ देबै एहन नीक छै बहुत। कुत्ता काटलक तऽ कुत्तो के धरि लेबही कहलहुँ जे हम ढाल हे यौ में समझी अहाँ के कथी के टेंशन कुत्ता के- होइया ए चुप नहीं तो हमरा काट के देखो हम कुत्ता के काटे छै कि नहि काटे छै तऽ मरतै के कुत्ता मरतै वहाँ गद नहीं रहे चाहिए बुझबे न धिया पुता के हट तू यहाँ बेसी बाजू हे कथी यहाँ फट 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 बुझै न सुझै छै एक आदमी तब खत्म भए गेल नहि आब भेल छै कहू खतम। अहाँके बेटी हमर बेटी नहि छियै तऽ अहाँके बेटा हमर बेटा नहि हँ। आ हमर बेटा अहाँके बेटा नहि हँ। अहाँके घरवाली हमर घरवाली हँ नहि नहि उ बात नहि से केना बाबू गाड़ी लाबऽ कथी गाड़ी ला? लाबी नहि तऽ की ले जा करबी? पर- गाड़ी जा बला बे बड़ा बड़ा चलतै तऽ तेरी गेलै तऽ अहाँ नहि जो हो चल लगल तकरो खरीद कतऽ देबै। उठा के बीच में तऽ हबर हबर करल या क्या कहता डाँड़ घाट तोड़ के राखि देलियै के तोड़लकै अहाँके बेटी तो अहाँ कते भारी आ हमर बेटी कते भारी नाप तोल होइ छै ककरो दुनू के कथी ला ना हो गाड़ी लगाबै छियै कथी का तोरा गाड़ी तोरा तऽ हम नहि हम ना रे गाड़ी लाबऽ जबी कि फोन करबी तऽ जान बचे तऽ लाख रुपया चल गाड़ी बन लो ना लेकिन ई सब बात नीक छै समझी केना करबै अहाँके बेटा नहि बुझैया बेटा खौ बुझै छै वएह तोड़ ना हेतै यौ नहि यौ अहाँके बेटी तोड़लकै ई छोटकी छै जे झूठ बजै वाला नहि छै हँ छोटकी नहि बजै एते बातो बुझतो बजते बात आ एकटा कहू तऽ सब दिना जे अहाँ बाबू। जेठकीए के भर देने बाबू गो। रहियै, ओ झूठ बाजतै चलै चलो, पकड़ू पकड़ू ओकरा पकड़ू ओकरा चल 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 जाओ। अहाँ पैसा तऽ के कहै भार छियै केना बचू पैसा सुनो नहीं आता हॉस्पिटल ना, में ना, ना। मैं के मरते है अपना दे बने भात है मर जबी गे मर जबी गे मर जबी दुश्मन सब जान तोर प्राण ले के छोड़ तो मैं जान प्राण ले ले ना केना भेलै मैं टुगर बने थे ठीके छै यौ। ई मैं टुगर बने थे कोना गेले मोटकी है चला ना ओठ ए चकर पे खा के तारे तारे पसैर गेल छी र सोयाबीन जकाँ पानि में दै छै फूलै छी तोरा देखा दै छियौ हे हँ समझी हँ अखनी तऽ एकटा टूटल है ककर ककर टूटत आ की की है तऽ एकर ठेकान अहाँ नहि शनि है। ग्रह जकाँ कथी ला हमरा परिवार के देखियौ तऽ कपार हम पर लगल? भविष्य नहीं बुझै छियै यौ ई जब कपार तक पर ओ चिड़ै नुंगा छोड़ा रहत ना हाँ। यह सब है तऽ एकटा काम करू हाँ हॉस्पिटल जाइ छै हाँ तना तना हमरो जा पड़तै अहाँके नहि जा पड़तै है आब तऽ नहि हो आब ओकरो से कॉल जोड़ के माफी मांगे छियै ओकरा कहियो हम करा के समझिन के छोड़ देबै यौ बिना दुखे रहते हमरा रह ना ए कथी करै छै एहिठाम कथी करै छै एहिठाम बैठ कऽ बैठल छियै कथी लए बैठल छी बाबू कहाँ छै अंगना में छै केकर बाबू हमर बाबू तोरा बाबू से कोन लेना देना छै हमर बाप कतऽ छै हमर बाप अहूँके बाप एहिठाम कथी मरन जोका तू बैठ कऽ की करै छी ई के उठे छै तोर बाप के नौकरी के गछना छै गोबर देखी तऽ कते होगना छै बाप बुढ़िया के डाँड़ घर तोड़ देले आब कहिटा बैठल छी जल्दी गोबर उठा गोबर उठा गोबर उठा जल्दी गोबर उठा बैठल बैठल ये खा के तू ये तरे तर तरे तर चतरि गेल हिस्सा बुझै छी तोरा तऽ हम दशा करबो से रह बाबू बाबू गौ गोबर उठा बहू के सेव के राख न लबकी क शरदुआ दशा जे एक दिन करतो न तब बुझबी ओना थोड़ी बुझबी तू बुझलियै सब बाबू केना कहबै बाबू। है देरी के कतऽ छौ दुनिया कोनो गप करै छै रे पाइ कोन गप करै छी की भेल? कोन जते बुढ़िया गप करते रहबी तहिना ई मसोमात बनि कऽ घुरल फुरै छै तहिना तोरा मसोमात ओकरा घुमा देबै जे करऽ पड़ै ई लागि गेल छौ बुढ़िया के हँ। मारतौ जान तू बा बेटी मिल कऽ तखन की की करब कहतै जे आ कहि गेलै से आ कह ठीक है तऽ टूटल कहै नहि छै 65,000 टका लागि गेलै 65,000 आ तब कहलकै यार पैसा के व्यवस्था कर हाँ, तऽ ठीक है। चलू ओतऽ तऽ बेच कऽ लाबै छी की करबै राखि कऽ एक सराय सबमे दिनिये नहि रहतै बाकी छै एक सराय करै ला पैसा तऽ कुरकुर भेल चलि जाइ तऽ जेतै ने डाँड़ तोड़ल छै कि ओहिना की कहब तऽ की टूटि करबै गेल छै। डगर कटका एक कट्ठा एक सराय एतै तब ने कहबै टूटि गेल छै कि ये टूटि गेल बात छै ओहो ठीके डगर कहलक। कटका एक कट्ठा बेचऽ पड़त हे तेरी के भाला ओहि पर कथी ने अहाँके गड़ल ये वजन कर लै अहींके बेटी 15 कट्ठा बेचबै अगला बेचबै बाबू अहींके बेटी ने केलक बाबू से तऽ केलकै तऽ हम कहाँ पर होते लावल ये नीक खातिर न न तऽ ई सब घर नहि आबऽ दैत रहै एकटा काम करू ने लेकिन ई काम कोनो नीक बात छै आइ ओकरा डाँड़ तोड़लकै कल तोरा डाँड़ तोड़तै कोनो ठीक परसू छै। हमरा डाँड़ तोड़तै कनियो वजन के नहि छै भाई ओकरा टूटलै तऽ हमरो ने टूटि गेलै बाते ने बुझै छै आब की कहबै हो करबो तू ओ ना बाहर ले जा पड़तै की केना करब हमे मैटू घर आ तू विधवा नहि भेली ने तऽ कहना बात ठीके कहै छै हँ यो है छै ने दू गो पढ़ल छै अखनी कोनो बूढ़ भेल छै आब जे अखनी जे हमर बाप के उमर अखनी कते छै कते छै अखनी कते भेल हेतै वएह 45 46 के बाप कते चिकना आबैत रहै छौ ई से कर देखियौ आब कहू चलू, नीक पैसा के हम भाग कुछो ने बजबो जेबो पैसा ले जो ना गो जो चलू ना अहीं उठबऽ पड़त पैसा छाप अहीं के दिअ पड़त हे तेरी कमी छै भगवान दने उठू ने यो अखन यो हम तैयार छी ओते हेतै सब तरी वाली के चल जइयै कुर्ता ओते छ सब तरी वाली ओते छै कुर्ता तुर्ता केन अरे गेल फेर खाय ले ओकरा भाज क्या देबै की पैसा छै 500 टका के लिए खाओ समझी सत्तर के गेलै खातिर ओते छ। कुछो करऽ पड़तै कुछो बेचऽ पड़तै अहाँ टेंशन नहि लिअ एखन तऽ कुछ नहि देबै हम चलू। चलू ओना कतऽ चलि जालिए चलू ई कतऽ जाइ छौ हे तऽ हम जेबै ने तऽ तोरे बूता हेतऽ एकटा मार एकटा सम्हार बेटी खून केना पुरै छै तू जाइ छी मलहम पट्टी लगबै लए। चलू समझी दुआरे पर चलू मलहम पट्टी लगबै लए। 65,000 न लगल हँ आ 5 लाख के एकटा से तऽ पोखरि एकटा कोन पर छै एकटा ओकरा बेच टुकड़ी बेच लेतै तऽ 8 लाख दै छै ओना ई सीधा उंगली से घी नहीं निकाले देतू 1 लाख बुढ़िए में लग जाए नहि तऽ निवेदन दए देबै हम। 4 लाख निवेदन निवेदन दए की देबै। भरला के बाद में तऽ सब तोरे हेतू से तऽ बुझै छी लेकिन उ बात बुझे तब अखनी ने। सहजे नहि देतै निवेदन तोरी का निवेदन कथी लए देबै डॉक्टर पर चलू ने हम अपन काम करबै डॉक्टर पर देबै निवेदन सुनिए करबा आब तकरा हम बाबू हमहूँ जेबा नहि तब हम कथी करबै एहिठिना हम जाइ छियै पैसा लए कऽ समधि के लए कऽ जेबै हमरा जे पड़तै कनि ओतऽ बुझलह टका तऽ हम संगमे नहि लाबने छी तऽ वएह जगहे पर ने देतह तऽ नहि राखबह तऽ हम बेच कऽ हम ने ने आबै छियै दुनू गोरे जाइ छियै आ तुरते घुमबै टको वाला ओरिया ले छै नहि हेतै डगरो एकोटा काम भेल छै घर अंगना के करो ने अपनो से करबह की ओ सब तरी वाली ओतै छै बुढ़िया करै छलै ओ बुढ़ियो ओतै छै मरि जेतै बुढ़िया हमर धन रहतै सब इलबा बिलबा भए जेतै ई मोटकी आर खा कऽ मरनाइन बनि जेतै एहिठिना आब खा लिहऽ हमरा गे मोटकी बाप जिंदगी में कहियो गोबर पाद नहीं ने छिया दादा जिंदगी में पाथर पड़तौ बाप जिंदगी आय मर्दबा तू एहन केना के भए गेलै फेर कहै छी तू एहन केना के भेली तू केना के एहन भेली माय के डाँड़ तोड़ि देली ए साउस के दुनिया संसार में कोई डाँड़ तोड़लकै नाम रे कर तू काम कए देलही रामचंद्रा के पुतोह डाँड़ तोड़ि देलकै बुढ़िया के हम डाँट तोड़ देलियै अपने मने तोड़ देलियै हमरा बाबू के उजा के सार या के छिया सब बहुते रंग के बात कहैत रहे बाबू साहब सब काम ए गप नहीं कर तू काम कर काम कर कुटी सानी फला चिल्ला के करते जते काम बुढ़िया करे छले ने ओते काम तोरा करऽ पड़तौ तोरा करऽ मेजबान यौ। चलि एलियै ओतऽ हॉस्पिटल से ओतऽ से गाड़ी आबै वाला नहि छलै बोला रास्ता कनि काटि देने छलै कि आब धिया पुता सबके ककर काम छै गाड़ी वाला कहलकै एहिठाम से गाड़ी नहि जेतऽ गाड़ी से हमरा कोन काम छै हाँ तऽ ओहिठाम से उठा के लाबऽ पड़तै के एलै से मैया एलै ने डिस्चार्ज कए देलकै नहि केलकै भरना नहि हॉस्पिटल में चलि एलै चलि एलै लए कऽ गाड़ी वाला लए कऽ चलि एलै ए छोड़ दियौ गोबर तो गोबर छोड़ दे छोड़ दे गोबर चलाओ तो ओतऽ पहिले ओतऽ पूरी नहि तोड़ि देलियै ने तोरा ई कोन गोरा बाप जलम पाथरा छली लात मुंगरा रे लात रुका मेजबान यौ मेजबान एना पाथै छै मेजबान यौ झगड़ा करे ला सिखबऽ पड़ै छै मेजबान ई हलवान एते मंदिर टाके गलफर काँय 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 करैत रहै छी से सिखबऽ पड़ै छै। गोबरो दाइ के गोबरो नहि छखन की भेलै ए राख ने ई राख ने नीक से पाथ उड़ा के ने हाथ धो हाथ धो छन ओतऽ कतऽ जेतै उ आ काम ओकर बाप करतै माय के टैंक लाबऽ पड़तै ने बेसी हमरा लए हीरो पर नहि करू मूड हमर चेंज छै हम भैया के जात ले कहू तऽ हमे छियै हमे लाबबै हम तऽ कहै छियै एकरा ले कथी करबै गोबर पड़तै बकरा के गोबर पाते दुआर खड़ते कुटी लगेते हम तऽ कहै छियै मैया के उठा के लाबऽ दियौ दियौ एकरा फेर गोबर पातल हे तऽ छोड़ि दे गोबर तोबर पाथे ले कथी ले उचकै छी बुढ़िया छै ओतऽ गाड़ी नहि आबै वाला छै कोई उठबैयो वाला रहतै तब ने आगो भैया तू ककरो भैया छी तऽ हमरो भैया छी तू किया तऽ नहीं कह तऽ हम तोरा किछो कहलियो दाइ गे कहियो हमरा कहियो मार लगे तू नहीं बचाली तऽ हम रियो उठनी मार नहि बचातियो हम कोन दिना नहि बचबै छौ चल पहिले बुढ़िया के उठा के लाबै चल एहिठिना बैठल रहबै तब हेतै खबर पठेने छी अंगना यौ हे गे, जेतौ नहि तोरा एते घमंडी घमंडी और चल मागे चल जकरा जन्मेना रहै छै तकरा डायरेक्ट रहै छै ओहि चंडालवी के दया छै हे तोरी के- भितरी चंडाल छै तकरा दया छै। या नहि गे दाइ तू कथी ले देखै छी ने तऽ केना भेल छै देखै छी ने चल। ये ले ये ले नीचे पकड़ कथी नीचे पकड़ करैत रही करैत रही कथी गोबर पातल बार बार लोले झाड़ि देबो तोरा छोड़ लोले दे झाड़ि मेजबान आब मारे छै कथी ले देबो। आब हुनका काम सामान आबो पकड़ दिया नीचे सोझ हो कनि नीचे पकड़ रे सोझ हो कनि साइ साइ के अपनो पर भर दही धीरे धीरे ला दे, धीरे धीरे डर कहलकै घर की? बैठा देबो मारि के तोरा लूल कए के घर बैठा हम नहि आब छोड़ दे आब छोड़ू ने मेजबान हाँ ओहि पाछू आब ठीक कते भए लगल गेल। छते और बुढ़िया के जान लए आ लेतै उ एकदम डरे ने सोच करै छै तऽ हम की करबै लगल छै कुगर उमा चोट चलो ने पैसा एकरे से छाप लगबेलियै की में कहलियै फटा बान्हबै बुझै नहि छौ माल जाल के टांग टूटि जाइ छै तऽ फटा बान्है छै ने टूटल नहि ने टांग में छै ये फटा हाँ, बान्हबै तऽ टूटलो है से बेसी भंग जुत्ता करै के छै जुत्ता तऽ। के पकड़ सम्हारि कऽ सम्हारि कऽ अनचोके में लागि गेलै बुढ़िया के नहि चल। या ना सहनो रह ना मैं सहनो रह ना जुत्ता के पकड़ जुत्ता के अस्थिर से जगह छै ना सके ले ले मेजबान नहीं से पकड़ो नो ना या ना के हां समा ओना खसले घर नहीं से पकड़ो मेजबान नहीं से पकड़ो सब रहे तब बैठ एठना एठना बैठ अरे सब उखाड़ लै छै। बैठ रसे रसे बैठू माय बैठू सुता रे बैठते फिर वही जगह पर लागल है जाहि का तोड़ न रहे नहीं वो सब आराम करे बेना लग ढोक दियो दागे दागे बेना लग कने होक दे दे के तू की करबी नौकर बन के काम करबी कि माय बाप के सेवा करऽ तोहे पड़तौ बुढ़वा चुप चुपचाप रह तोहे चुपचाप रह तोरे हमरा नहि बजऽ। पूछऽ दे बोलै छौ समधिन की हे छै खो बोलै छै हे करिया हाथ तऽ हॉस्पिटलो में एना करी केना करबै ओकरा छै छोड़ कोनो दे आब ओकरा कहीं बदल जाइ दोसर छै बेटी छै पूछै लए एक तऽ एतै ओकरा बेमारी आ दोसर लोक बदल जाइ छै साठ दू दू टा पुतोह छै आ तब एते अहाँ ककरो तऽ कथी होइ छै कथी लए देबही? हमरा भीतरी मे तऽ कहै छै की होइ छै से एक कप चाहियो ने कोई देतै हम भीतरी तोहर बड़ सूद छै। मेहमान ई बुढ़वा और हलवी लाट खा दियो अगरा अगरा कहियो दुआर में जाय भीतरी, भीतरी। तू तऽ एतऽ से ओतऽ तक सोच दे देलही देख, देख, बढ़िया से डिबेट तऽ होतै। पैसा तऽ दए देलकै पैसा देलकै वही पर देखल आय छै आ तोरे नाम से रख देलियो 4 लाख ना ए सेवा करिन बुढ़िया के तऽ तोरे फोन होतौ देलकै भेलै तब ठीके छै बाबू टाका मे नहि कहऽ पड़तै समधी कहलकै डगरे काटै हटाउ ने की चारि जमा कए देलियै ने एतऽ खाता मे चारे छै 5 छलै तऽ 1 लग गेलो ने लगभग से हँ, एहिमे केना कहै? चारि छै हमरा खाता मे हँ। भए गेलै तब ठीके छै पैसा ओहि लए चल गाछी मे कदम के काटि जाउ तऽ जाउ दलान पर बैठब जाउ हेतै दलान छै मेहमान यौ पैसा के बाबू अपन बाबू देलकै एक कट्ठा जमीन पर लेलकै 5 लाख 1 लाख सठलै 4 लाख देलकै अपन नहि देतियो ने अखनी पैसा तोहर बा तोरा तोरा तऽ खा जेतियो हमर बाप कोनो कंगाल थोड़ी छै से तोर जकाँ डाँट तोड़ भी तू या पैसा के नहि तऽ बा तू हे, नहि पैसा सुन ने। कटा रह सबको पैसा एक सबके एक टाका छोड़ दे ना, हम सबके डाँट तोड़ भी सबके पैसा देबी एक टाका हम टुटलै खम ने। करै छी से का समझ में से का एक टाका तोहर के छौ पछला बुआ। हमर रहती तो हमरो पीठ पर हाथ देने रहती कि नहीं तोहर नहि छौ तऽ एहिठा छी कथी लए मुँह देखै लए रामायण पढ़ै छी रामायण बैठल छी एहिठिना माला जपै छी भक्ति करै छी उठ नहि एहिठिना से उठ मोटर के झाड़तै मोटर झाड़तै के अभी बुढ़िया जा चंगना में बुढ़िया के डाँड़ तोड़ि देलही आ तोही टा नहि छी तऽ के छौ ओतऽ सेवा कए रहल छै झाड़ नहि झाड़बही तऽ जहिना मोटर छै तऽ मजबूतो कम छी कुरकुट भेल चलि जाइ छै कुरकुट केना चलि जाइ छै खाबा पीबा कम छौ तोरा साँठ सभा मुर्गा मांस ये खा के फूलि गेलही तू से रह ओकरा बाप देने छै नहीं से देने? का कहलिए के देने? हमर बाप खियाल के मुर्गा बाप खियलकौ बाप दम कर ओकरा मोर की बोला एहन के बदला लेबो न नाना याद करा देबो तू रुक न की करबह ओकरासँ बचिए कऽ रहिह ओ बड़ी हरा शंखनी जहियासँ हमरा घर एलै ने सबके पैर लगा कऽ सब धनमे ई नाश करलो जा रहल छै तोरो एहन देह छौ ने तोरो बर्बाद करि देतौ हमर बेटाके एहन देह हाथी खा गेलै तऽ आब की खेतै गे सेहो खा लेतै। रह देना छै ठोपा ठोपी सब खून खींच लेलकै हँ अपने बुझतै ने बाद में माय तऽ गे। ठीक भऽ जेतै ओकरे बाप देलकै 5 लाख टाका 1 लाख लगलो हॉस्पिटल में 4 लाख खाता में जमा कए देलकै हमरा खाता में देलकौ पैसा तऽ हाँ देलको ताबे तू ठीक हो ना 2 लाख सठि जेतै तोरा में 4 लाख सठि जेतै तोरा मरऽ नहि देबो गे बाप मरऽ नहि देबो एहन खुनिया पुतोह नहि ए पुतोह छियै उ हरा संग छियै खा जेतो सबके नहि बाजू ने कते बजल छियै एहन छोड़ि दियौ। यही पुतोह हमरा रहिते तऽ आओर कुछ हमर इएह टा रहितियो ने तऽ हमरा कतौ दे हम एक रति पाक नहि लगितियो उहे छौ ने बाबे चुम्बके जोका खसुर्रा नहि चलि जाइ छौ छुछी जोका जेना नहि घिचै छै तहिना देह के सब खींच लेलको खून। असगर रहतियै तऽ ई आओर ऊनसँ दून हेतियै हम सब परिवार के ई रखतियै एकदम से बचा कऽ नीक से रखतियै जे हमरे जे कथी बजै छह? नसीब में रहै छै उहे होइ छै माय के एकटा आओर करबह देखै छी की कम बजै छै ई दू दूर महा ए है तेरी के जते के तोड़तै सबके फोड़तै हम इलाज करे वाला ओते खेत हम करबै की पाँच टका रह 7 टका रह एको रति मन लऽ दै छै एकर के एकरा हमरा नीक हो गेलै ऐसनी सटका मारबै एकरा समझी ने अहाँ कहुना हमरा करबै तऽ नीके रहतै बात तऽ बुझू ने एहन एहन बुझ मुँह देखै छियै एकर के बोकरबो न करबै हम ताकतै आब के देखियौ तऽ आब जे भगवान बना देलकै अहाँ से कनि मुँह कात तऽ जरूर नीके एके छै धौल देतौ तऽ कतऽ जेबही तू आ नहि जेबै एके नहि ओकरा ओते नहि बजै डॉक्टर नहि कोनो छै बजै लए छोड़ दे ओकरा बजै छै बजै डॉक्टर कहलकै बजतै ने तऽ नस लागि छोड़ि देतै समझी ने अहाँ स्थिर रहू बाप रे बाप गो दुनू बा बेटी एके स्कूल पढ़ल छै देखै छी ने अंधुन कए देलकै कुरकुट कए देलकै तामसे तऽ ओकरा मीड़ सँ- नहि चलि जाइ छै सबटा मोटर हमर ई छोटकी कनिया जे छै ने ओ एकोटा काम नहि करतै ओकरा से उ हमरा लग हरदम रहतै ओकरा से तू सब नोरपन कर पानि पीबही हाँ सब काम लाबि दियौ करा पानि कनि ठंडा पानि लाबि दियौ लाउ तऽ हम दै छी ना गे तू मन नहि छोट करिहा मन हम छोट राम खेलन छौ ने तोरा एको पैसा टेंशन नहि लेने तू वएह तऽ कहै छी हमर बेटा एहन एहन चलि जायत के तऽ मसैड़ देबै गे रन अखनी ओहि पर हम नहि उतरल छियै माम तो लगैत रहिए ने ताहि दुआरे बेटा छै ने एकटा ताहि दुआरे छोड़ि दै जी नमस्कार नमस्कार शुरू से लए कऽ अंत तक देखबै तकर बाद सबके दिमागमे चलि आयत एहि एपिसोडके की कहानी छै की मतलब छै पूरा समझमे एतै ओ नया नया एपिसोड हमसब बनेने छियै खूब बढ़िआँ तरहसँ देखबै और प्रत्येक वीडियो के कमती में लाइक कए देबै। हाँ आ फुलचोभी के प्यार में धोखा कभी भी देखे ले नहीं छोड़ब हम कह देली आ चल लाइक हमर बनै छै दाबि दियौ। एगो शेयर बनै छै हमरा तरफ से फुलचोभी के तरफ से। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।